ढोरबा रे बौआ ढोरबा। हाँ बाबू। कतौ चलि गेला रे? कतऽ जेबै, देखै नहि छाक जे यहाँ बर्तन धोए गेल छलियै। की करबह, जहिया से जे तोहर माय मरला, तहिया से तोरे विपत्ति दऽ के चलि गेल। तोरा बड़ कष्ट होइत हेतौ ने? हाँ बाबू, बड़ा हमरा याद अबैत रहैया माय के। चिंता नहि कर, बुझि गेल? हाँ। आइ तोरा बौआ पता हो, आइ रक्षा बंधन है। आय, रक्षा बंधन है? हाँ। ए तऽ हमरा तू ध्याने नहि दियल, अखनी हमरा याद पड़ल, तू कहल। बौआ रे। हाँ। आइ तोरा दाय के ओतऽ जाय के हो, बुधनी दाय ओतऽ। दाय ओतऽ जाके है? हाँ। ए, हम जेबै दाय ओतऽ राखी बनावे ले। राखी बनावे ले। तऽ बौआ। हाँ बाबू। तू सब काम तऽ कहिए देला, बुझि गेल? हाँ, बर्तन मारि देलियै हन, घर बहारि देलियै हन। तऽ कहलिया की, तू दाय ओतऽ जबहक न तऽ जा न, पेंट सब पहिर लिअ नीक नीक। ए, हम जाइ छियै बाबू पैंट पहिरै ले। हाँ, जाओ। ओहि दिन जे आनि देलहक। हाँ, उएह वाला पहिर लिअ। हाँ, पैंट, हाँ पैंट। जाओ। अबै छियै। जल्दी जइह। अबै छियै। हमरा बेटी के बाप रे बा। हमरा बेटी के आम बड़ पसंद है, ई मालदह आम बड़ पसंद। हम एहि झोरा में दऽ दै छियै, हमर बौआ चलि जेतै। बाबू। हाँ बौआ। हम पैंट पेर लेलियै। पेर लेलह? हाँ, पैंट पेर लेलियै हम। जल्दी दहक ना। देखै छह? देबहक से देबहक। बुधनी दाई के आम बड़ पसंद है, बुझि गेल? हाँ, हमरा हमरा बहुत दिन से बाबू, हमरा जे है मन में अबै छल कि दीदी ओतऽ जायब, दीदी ओतऽ जायब। तें ने कहलियै आम दऽ दै छियै मालदह खरीद के। ओकरा तऽ तोरा पता है, ओकरा मालदह आम बड़ पसंद है। हाँ, से तऽ दीदी मालदह बड़ा शौक से खाइत रहै। एतऽ रहै छलै तऽ देखै छली, तोरा से हाथ से छीन छीन लै छलौ। हाँ बाबू। बाबू। की? ए, राखी बांधतै दीदी तऽ रसगुल्ला देतै ने खाय लए? सब कुछ तोरा देता, सब कुछ, बुझि गेल? हाँ, हमरा टीका कऽ देतै यहाँ पर। टीका कऽ देतै, राखी हाथ में बांधि देतै। आ कहली, कहलियै की बौआ, कतौ जाइ है न तऽ ओ कट्ठी जकाँ नहि लोक करे, बुझि गेलही? हाँ। आ तोहर जीजा जे हौ, ओ बड़ अथी है, कौन तमसा है, बुझल? ठीक है ओ बाबू। कुछ कहतौ तऽ ओकर जवाब नहि दिहक ओकरा बात में, बुझल? ठीक है बाबू, हमर जीजा केतनो बात कहतै तऽ ओकर बात हम नहि लगेबै मन में। हाँ, आ ओकरा मुँह लागल नहि बाजिह। नहि। हाँ, जे है कहतौ उएह करिह तू। ठीक है बाबू, जे जीजा हमरा कहतै सएह हम करबै। हाँ, हमर बेटा होशियार है। नहीं। बाबू। की? जइया। हाँ, तऽ जा ना, और यहाँ के जे है रास्ता पेरा में। हम जाइ छियै। हाँ, जाओ। बाबू। की? 10 गो रुपैआ दऽ ने। 10 गो रुपैआ लेबह? हाँ, 10 गो रुपैआ देबहक तऽ बिस्कुट खरीदबै ने। बिस्कुट खेबही? हाँ, आ चौक पर जे है सतुआ पीबै। ओहो, अच्छा, ले 20 गो रुपैआ। हाँ। हाँ। हाँ, राखि ला।